मालकिने। कथी? लू ना घास छिलू ना। ए, छिल्ला हम नहि छिलबो, हम केला छिल झूठे के। नहीं सीखबै अहाँ काम? हम केला से काम सीखी? जे चीज हम पेबे नहि करब ओकरा लागि केला सीखी कुछो? तऽ मन केला छोट कर, छिलू ना, सीखू ना, भऽ जेतै बियाह। एकटा बात कहता, हमर बियाह के तोरा केला फिक्र होगा? हम कहाँ कुछो कहलियै मालकिनी, काम धंधा तऽ सीखी छलै बियाह करे दुआरे नहि, ओहिसँ कहली। चुपचाप अपन काम से मतलब राख ना, झूठे के हमरा केला किच किच करे छै हमरा लग। दूर दूर तकै छियै, कतौ नहि देखाइ है, घर होने छलैया। हैं, ई दुनू तऽ एके ठिमन बैठल छोटा की लागल है हमरा ओकरा से काम। कहलियै मालकिनी, काम धंधा सीखने रहबै ने तऽ अहाँके कतहु काम लागत। चुप आइ गा, तू केला हँसै छी? कहाँ हम हँसै छियै? ए ती एकरा देख के हंसे है। आब हम खेला मेला जन छै एकरा सुन के। ए, केना है ललिता? हमरा केला पूछै छी केना छै से? तऽ केकरा से पुछबै हम? हमरा से नहीं पूछू। पिता गेली कैले? हम केला पितेबै? ओ अहाँके बाबू के भगा देले वही लागी? उ बात नहीं, देखू आदमी के जे पसंद है ओकरे जरूर शादी करे है। ओ तऽ बात तऽ सही कहै छी अहाँ। देखू, अहाँके हम पसंद नहीं छी तऽ बल जबरदस्ती करनाइ तऽ बढ़िया बात नहीं होई ने। सुनू, कथी कहै छी, हमरा से ने अच्छा अहाँके मिलत। से तऽ मिलतै, एगो बात पूछू? कहू। कहब? कहू ना। अहाँ केकरा से प्यार करै छी? हम केकरा से प्यार करै छियै? कथी पूछि देलकै ई, कहूँ कोई नहीं दे, हमरा तऽ डरो होइ। कहू ने, केला डरै छी अहाँ? हम केकरो से प्यार त्यार नहीं करै छियै। कहू ने, हमहूँ सपोर्ट करब अहाँके। पढ़ लिख के एते चीज के लिया तऽ हम प्यारे करू हम जाके? अहाँ केला चिंता करै छी? दोस्त समझ के कहि दू ने हमरा। अच्छा ठीक है, दोस्त छी ने, तऽ दोस्त के नाता से कहै छी हम। कहू ने। हम काजल से प्यार करै। जब अहाँ काजले से प्यार करै छल तऽ केला डरै छल झूठे के? अहाँके मालूम है कि नहीं कि हमर माई केहन है? से तऽ मालूम है। तुरंते भेदभाव करऽ लगे सब चीज में। तऽ अहाँके माय भेदभाव करे है ने, हमसे तऽ नहीं करै छी। हमरा सबके मन में कोनो छल खपट नहीं, बुझलियै? हाँ तऽ भऽ गेलै। सुनू, एगो बात कहै छी हाँ, हम। कहू ना। अहाँके रिजेक्ट के लिए लागि दुख नहीं करब। हम केला दुख करबै? हमरा से शादी करबै तैयो, काजल से शादी करबै तो एके है, निक कोनो बात है। ठीक है तऽ तू दुनू बात कर, हम जाइ छी घरे। किया है, बैठू ना, जेबे कराउ ने। नहीं, अहाँ दुनू के बीच में हम कबाब में केला हड्डी बने। बैठू ना अहाँ, जेबे करब ने, कतऽ जाइ छी? नहीं, बात करो, दुनू के बीच में हम डिस्टर्ब नहीं कर चाहे की छी। कोनो छोरा जाइ छै पटाबे लागी? नहीं, ये बात कोनो नहीं है। मालकिनी, रुकू ना, हम जायब। नहीं, जो ना बैठ ना, नहीं कहबो घर। नहि, ओनहिए घास पर चलू। दऽ दियौ ना। प्यार करे छै तऽ केला डरै छै? बैठ ना, प्यार से बात कर दुनू को, हम जाइ छी। बैठू ना। आया, एकटा बात कहू तऽ अहाँके दिमाग हवा कि नहि हवा? कथी भेल से? कहने छली ने एहि बात के प्राइवेट राख, केकरो लग नहि कहब, तऽ केना कहि देली मालकिनी के? ए भगवान, तऽ कहिए दिन तऽ की भऽ गेलै? की भेलै नहि भेलै से कहियौ ने, कथी नहि भेलै? अहाँ झूठे कहूँ। जे चीज से डराइ छली उहे चीज भऽ गेलै। अहाँके कनिको दिमाग नहि हवा, पढ़ि लिख कऽ कतऽ धैली दिमाग? कैले डराइ छी आब? केना नहि डराउ से कहू तऽ? आब कुछो नहि होतै, बुझलियै ने? कथी कुछो नहि होतै? आब कथी होतै से तऽ हमही जानै छियै। बैठू ना। हे, छोड़ू हमरा, हम जाइ छी घर, हम नहि बैसबै। कोन से मिनट आयल ने पूरे ही जाय। जम गेल है ने, देख जे पानी ओहिमे के हरा देलकै जे जम गेलै। हम छी हरा देने पानी, हरदम हमरे पर हरदम। रुकू ना। हाँ भौजी, ये चाह में था कलम पियली है? हाँ, पियलियै ये की। आ केना असर करलकै बौआ की, की केना? हाँ, केलकै असर। एहे, हम बुझै छलियै जे असर करतै। जे असर सोचने रहियै से असर नहि केलकै। तऽ कथी भेलै? तेसरे असर कर देने है, तेसरे। कहै तऽ छै शादी करबै, हाँ, लेकिन ओकरा से नहि, ओकर नौकरनी से शादी कर। नौकरनी सँ? हाँ, केहन भऽ गेलै मुहा। एहिसँ बढ़िआँ हमर बेटा काल्हिके दिनमे कऽ देबै दोसर ठाम बियाह तऽ जतऽ कहबे करै तऽ तही करतै। अहाँके बेटा केहन हब? पढ़ि लिख के कतौ बुद्धि नहि हब। आइये केहन ठठर बाबा वाले गेल छलियै? ठकहर बाबा वाला नहि गेल छली। हम कम से कम अहाँके बेटा बियाह करे लागी तऽ हम हाँ कहलक। से तऽ गलती कहलकै। तऽ एहिमे पिंगला काका के, जे घरे में अपना बेटी के दुश्मन पाई के रखने है। हाँ, ये क्या ने गेलियै, हमर बेटा के आँखि में कथी भऽ गेल है, हमरे खिलाफ जाइ है। आ ठीक है भौजी, अहाँ टेंशन नहि लू, जाइ छी हम पिंगला काका के कह, अपन बेटी के दुश्मन घर में राखने रखने है, से हम जाइ छी कह ओकरा। आय दीदी, ई बात के कहलक अहाँके? के कहते, उ छोरा अपने मुंह से कहलकै ये, लेकिन हम नहीं मान लिए ये कि नो ने ओकर शादी हुआ देबै उ छोरी से हम उ छोप से हो। ये दीदी, कोनो शर्त पर नहीं शादी नहीं होई देव। ठीक है कन्या, तू सबसे अच्छा तो कोनो भी शर्त पर तो नहीं हुआ देबै हम। साथ दे देबे करबे करब। ललिता, कथी भेलो गे? आगे बोल ना। तोरा हम कहै छलियो नहि तऽ तोरा हमरा पर विश्वास नहि भेलो। कथी कहै छलियो? अगाड़ी कहबही तब ने। उ नहि है बबलू। हाँ। से काजल से प्यार करे है। तोहर मत्ती भ्रष्ट भऽ गेलो आइ, कहियो नहि भऽ सकैए। जा मन में आबो सएह बदल गे, जा। नहीं हम गाछी लगल छल तऽ बबलू के पुछली तऽ कहल गे। देख बेटी, तोरा भरम भेल हेतौ, बुझला ने? भरम नहीं भेलै, पुछली हम। ई तऽ है वाला बाते नहि छै, झूठे के चाहे से बात लगा जीत करै छै, बुझला कि नहि? जिद नहि करै छौ काका। आँय? सही बात कहै छौ ललिता। अरे तू इएह बात कहै छ? सब तोरी वाली भौजी हमरो कह गेल छलै, घर में जो नौकरनी के पाल के रखने छौ उहे तोरा बेटी के बियाह भारलक होगा। मतलब ई छौरी जे कहि रहल छौ बात सही छियै? हाँ सही है। आखिर बबलू घरे होते बाजल तब ने हमर भौजी हमरा घरे कहै नहीं। आ खुद हमरो कहल, हम पुछली सलाह से तऽ। बात तू एकदम सही कहि रहल छी। हमरो कते दिन से शंका लागै छल, लेकिन ई छौरिया के जे पुछियै ने तऽ एको बेर कही जे ना, ई तेहन कोनो बाते नहि छै। हो हम अपना जन तऽ बाबा लग से लौंग पढ़ा के लेली तैयो नहीं मती घूमले, ज्ञाने के लोग कथी पढ़ा के खिया देने है। नीरू, सबटा खेल एही छौरिया के छियै। आब हमरा बुझाइए जे हम बड़का गलती केलियै। अखनो तो चाहे छो जो एहि घर में अपना बेटी के रिश्ता करी तो ओकरा भगाब। ठीके कहै छै डमरू, एकरा घर में रखला से कोनो फायदा नहीं छै। अखनो टाइम छो, ताहि दुआरे कह चलि एलियो हँ। एकरा हम वास्तविक चेहरा के नहीं बुझि सकलियै। ला जाइ छी हम। ओकरी के तऽ नागिन छो, नागिन। तू चुप, तू टेंशन नहीं ले। जेहने उ तोहर साथ केलकौ ने ओकरो हम नहीं छोड़बै। कुछो बीत जाओ लेकिन हम ओकरा से शादी करबो तऽ करबो, आ नहीं करबो तऽ मर जेबो। ई बात तू बोलबो नहीं कर, तू चिंता नहीं कर। अरे साला, हमरे घर में रह के हमरे अन्न पानि खा के हमरे बेटी के जिंदगी बर्बाद करे में लागि गेल छै। एकरा आना नहीं हेतै। या कतऽ गेल है my? गाय my या यो कतऽ गेल छलियै? कथी भेलो से? एगो बात छलै तर के बैठ। कथी बात करे के? नहीं बैठबै, नहीं बोल। कहलियै माय एकटा बात कहियौ। कथी? आ ओकरा दिए नहीं बतियैया। माय हमर तू एकटा बात मान ले, हम तोहर पूरा बात करबो। कोन एकटा बात मानियो रे? खाली हमरा ओकरा से बियाह करा दे, आ ओहिके बाद जे तू कहबी से हम करबो। हाँ तो हमरो एकटा बात सुन ले तू, बुझली कि नहीं? हमहू एकटा बात नहीं मानबो, बात बाकी सब गप मानबो, बुझली कि नहीं? माय बात बुझ ना। हम कहै छी ना, यह दिन देखे खातिर तोरा हम जन्मेलियो रे। आय जे छोपू छोरी सा बियाह करते, हमरा समाज के लोग कथी कहत से कहि दे। गई समाज के कौन लेना देना एहिमे? हम टोला मोहल्ला में चलब त नजर उठा के हमरा चला नहीं देत। यह दिन देखे खातिर, यह दिन देखे खातिर। समाज से मतलब कि तोरा बेटा से मतलब है? हमरा बेटा, बेटा हमर मतलब राखे है से हम राखो। गई माय समाज में तो निको होय तो हंसे या खराब होय तो यो हंसे। ए देखी बेटा, हम तोरा गोर लाग के कहै छियौ, हमर इएहटा बात तू मान ले, वो छोप लड़की से बियाह नहीं कर, और बाद बाकी तू कोनो लड़की कहबी ना हम करा देबो। माय हमहूँ तोरा गोर लगै छियौ, हमरा ओकरे से बियाह करा दे। तू ये चीज पर थी ना, ठीक है नहीं कोनो बात, हम जाइ छी तोहर गाल में मर जेबै, तोरा उहे प्यारा हो ना, ठीक है ओकरे ले के भाई, तू रह। सुन ना। और छोड़, हम नहीं जिए जाइ छी, छोड़। जहर खा ले छै झूठे के कहै छै, हमरा नहीं मालूम है। हम तो बियाह करबो तो ओकरे से करबो, नहीं तो नहीं करबो केकरो। आई रुक, आई आई के बाद तू हमरा दर बच्चा में पैर नहीं रखिए, बुझली? कथी भेलो मालिक से अहाँ एना बजै छी? गे अनजान बनै छी तू। गेना गी कते बात छुपेबे, कहि दे ना सच सच। आ गई तोरा भर दुनिया में वह लड़का मिललो, जब तोरा कहने छलियो कि हमर बेटी के शादी वही लड़का के साथ हेतै, लेकिन तू बात बुझऽ वाली कहाँ छी? आखिर अपन रंग आ औकात दिखा देली नहीं। तो हम की करू से कहू त? अहाँके बेटी ओकरा पसंद करै छलै, लेकिन उ हमरा पसंद करै छलै, ताहिमे हमर कोन गलती है? नहीं नहीं, गलती तोहर कहाँ छै, गलती तो हमर छै जे तोरा सनक बेसहारा के हम घर में सहारा देलिए, लेकिन हम नहीं बुझने छलिए कि तू हमरे घर में रह के हमरे डसबा कह के। हौ मालिक हमरा पर विश्वास करो, एहिमे हमर कोनो गलती नहीं, हम ओकरा बहुते समझेली लेकिन उ बात नहीं बुझी, ताहिमे बाबू। तो ओकर बात कथी सुनै छ, धक्का मार के भगावन गेट से बाहर। रख, आई के बाद तू हमर नजर के सोधा में नहीं आबी। चल निकल जा। आखिर तू अपन जात के औकात देखा देली। तू हमर घर में रहे के लायक नहीं छा, तोर औकात से बाहर के चीज छियो, निकल। मालिक अहाँ तऽ हमरा कही कि तू तऽ हमर बेटी दाखिल छै, तऽ हमरा में अपना बेटी में कथी के भेदभाव करै छी से कहू तऽ। कहला से ककरो के बेटी नहीं भऽ जाइ छै, बुझले ने? तोरा तऽ हम एगो सहानुभूति देने रहियो तोरा मन के राखऽ खातिर। आब हम सब कुछ बुझ गेलियै, जे यहाँ बेटी के काम सिखाबे के रही यहाँ हमरा यहाँ के बेटी आइ सब कुछ अहाँ के बेटी सीख लेलकै तऽ हम कोई नहीं छी। तब कई आदमी के अपन काम भऽ जाइ ने, तऽ तू के छे हम के छे, कोनो रिश्ता नहीं रही। एते बात तो बुझ गेला से की ताकै छा, चुपचाप निकल जो, हमरा हाथ उठाय ले मजबूर नहीं कर। ठीक है मालिक, चल जाए हम। भरि दिन काम करे चली ता दू करके दाना दे चली हमरा खाए लगे, कोनो फोकट ने बैस के नहीं कियाबे चली, पूरा आश्रम उठेने चली तब ना हमरा खाए ला दे चली। नहीं कोनो बात, और वो कामे करे छे आ दोसरो जगह कामे क क खेबे, हम जाई छी। देखलो तै दिन में गोर लगै छलो से राख ला हमरा। भगावा ना काका एकरा जल्दी से। रे तू तू जे कचे नहीं देखै छी, जोरे जो जाई छी हम। साला बहुत बड़का भूल भ गेलो रे हमरा से। ठीके बात कहै छी तू बेटी, तोहर बात जे हम मानने रहतिए ने त आई दिन हमरा ई नहीं देखऽ पड़तिए। हमर बात तू कले मानबा, हमर बात तोरा कौट लगैत रही छौ। आ ठीक है काका चाची खुशखबरी कह दिया। खुशखबरी है नहीं, सुन जल्दी वो बात कह के आ जल्दी रिश्ता फाइनल कर, जल्दी से जल्दी बियाह कर देबे। होत होत बैंकबा जे बिगड़लो ए बेर तो तू बुझ लिए। चल।